ये कोना गेलियै वीरपुर वाली? आय। कथी भेल सुति रहलियै? देखी तऽ कहलियै काल्हि खुमा खींच लियै गंजी लील दए देबै, इएह लए कऽ जेबै हम। कथी भेल छै अहाँके? यो की कहिए? कथी भेल यै अहाँके? कथी भेल? कथी लए धड़फड़ अनलाइ दै छै यौ? पाबनि एक भोर तिहार 4 बजे उठ के काम कर के थाकि गेल, अखन तक हमर बियाह नहि गेलै। इएह तऽ एबे करतै तऽ ओना कहि केलकै हमरो तैयारी करबै, सनेस बारी देबै। गंजीमे कहने रहौ लील एक रत्ती चढ़ा देले तऽ एना उजरे आ लागल। ये हमर भाय एतै कि के एतै, काका के बेटा एतै के एतै नहि एतै थाहे ने छै। अहाँ पहिले जाने तह तह करै छियै। हँ छौड़ी ठक ठक पेड़ा ताकैत हेतै भाईजी कखनी एतै आ नहि एतै। सेंट लऽ कोना छै? सियन मारि के नहि जाइके छै अखनी। पहिले हमर भाय के आबऽ दियौ, बौआ के, तब अहाँ जेब। यहाँ बड्ड लेकिन झेल करैत रहै छी। यहाँ भाय के या बौआ के हम ठीका लेने छी। 10 मिनट और रुकि जाउ तऽ कथी हेत? हँ हमरा रीस नहि उठाबू पाबनि के दिन में, कहि देलियै यऽ। सियन लेतै यऽ। बाप रे बाप, हम किए देलकै यहाँ के है या की से कहू ना। यहाँ के है या की? यहाँ के है या की? कथी हेतै? भूख से अपने हमरा पेट में कबो छुआ बेमारी ढेर न। 5टा 6टा तरकारी केना छै, ऊपर से खसी मांस रिन्हल छै, से ख्याल नहीं है यहाँ का? तऽ ये नोता लेबै भाय बौआ से तहन खेबै, पेट अरे काट बाप शांति रे भेटतै। बाप, देख कोन जमाना आबि गेलै, ककरा कहब। ए घर में यौन कानै छै खाय बगैर, यहाँ बोलो सब मरै हाँ छियै। ये के बिन भाय के नाता लेने खाए है आइ काल्हि के दुनिया में आ आदमी? कहीं जब 10 कोस आ 25 कोस अलग करै छियै तब केना करितियै? ओहिना तर अथी लागि जतियै, आरा लागि जतियै भूख से, लेकिन नहि खेतियै या। नहि खेती खाइ छै तऽ नहि होइ छै। नहि होइ छै तऽ कोन भाय अथी बहिन सब प्रेम करै छै, माया करै छै? आँय, कोन कोन बंधन रहि गेलै? हमरा आरके तऽ छोट रहियै ने दुनू भाय बहिन, हाँ। सुति कऽ उठिया दुनू भाय बहिन बसिया भात खींच लियै अहाँ आ दुनू मीठा भाय से बहिन नाता लैत जकाँ रहियै। छै कोइ पेटो एहि दुनिया में करे जा हम बला तऽ जाबऽ नहि खाइ छी ताबऽ हमरा बुझै छै ने कोन केना रहै छै। हम तऽ खेलू पेट ऐ। खेली ना तऽ अपने बहिन के अथी हेतै, माया कम हेतै, मांस खेली। प्रेम कम हेतै। नहि जेबै हम, रुकबै तऽ? हाँ, रुकै लए पड़तै। हम कहि देली नहि बजाउ इहो हमरा। सबके एना चाही ने मारा। हमर बाबू जे छै ने 10 डिबिया तेल जरा के गोरा अबरी माछ से दाबी कम नहीं। भर जितिया में लोग सबेरे चल आबै छै अड़ोसनी पड़ोसनी के भे भौजाइ, भौजाइ नहि भाय, आ हमर बाप ने आरा लगल है कान गेल कत है। आब कहीं साँझ तक नहीं एतै तऽ हमहूँ बैठबै साँझ तक। वएह चल तब गैर पड़ै छै सब कहि गैर पड़े हमरा कते नटी छै तऽ। जाओ सुति रहब, जाओ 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 जाओ, पेट में दुखाइए जाओ। टुक टुक ताकबै बौगला जका कखनी एतै हमर भाय, सुतबै नहि।